नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, गुड मॉर्निंग, सुप्रभात। अपने लोगिन के प्रणाम करै छी, गोर लगै छी। आइ देखियौ, हम सब पूरे टीम छी उपस्थित। देख लिअ, ढोरबाजी छथि, चूनालाल जी छथि, साथमे फोफी जी छथिन, बाहर मनसुखा जी चाय के प्याला लऽ कऽ छथि एकदम। और गुड मॉर्निंग। हम सब जे छै से अखन देख लिअ। गुड मॉर्निंग, अपने के की हाल चाल छै? तऽ दर्शक बंधु, अखन हमसब शूटिंगके लेल निकलि रहल छी। देख लिअ, चूनालाल जी चायके चुस्की लगा रहल छथि। गुड मॉर्निंग दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। आइ देखियौ, हमसब चाह पी रहल छी, जा रहल छी अखन शूटिंगके दौर पर। आ ढोलबाजी नमस्कार से श्रोता छथिन। बंधु, गोर छू कऽ प्रणाम कऽ रहल छी। आ हमसब अखन जे है वीडियो बनाबऽ ला कहीं दूर जा रहल छी। सुबह सुबह चायके चुस्की लऽ रहल छी। इएह चायके जे है जखने जे है दिमागमे देबै तऽ दिमागके बत्ती जलतै या नीक नीक वीडियो बनतै, अपने सब देखब। ताहि दुआरे हमसब जे है कहीं दूर जा रहल छी। सुबह का किरण आ गरम चाय की प्याली, हाथ में बिस्किट, अहाँ सबके कहै छी हैप्पी गुड मॉर्निंग। आके पी लिअ। तऽ दर्शक बंधु, सुबह सुबह हमसब तैयार भऽ कऽ पूरा टीम निकलि चुकलहुँ हन शूटिंगके लेल। आओर आइ हमसब बहुत आउटडोरमे दूर जा रहल छी। आओर कहल जाउ तऽ अपन सबके जे पावन स्थल छै सिमरिया धाम, गंगा गंगा कात जकरा कहै छै सिमरिया धाम, आओर गंगा कातमे बहुत ही रोचक वीडियो बनऽवला छै। चुनालाल जी के मूड़न करवा दै के छै आइ, केस हिनका कटि जेतन। ओतहि जे छै से ढोरबा जी के से सतवत करा देबन, हिनकर कनियाके से लट कटै छै। खतरनाक वीडियो सब बनऽवला यऽ। तऽ कहलहुँ जे अपने लोगिनसँ किछु किछु बात भऽ जाय। आओर अखन हमसब बस घरसँ निकललहुँ हन। आओर देख लिअ, एक चायके दुकान पर हमसब छी आओर बस एतऽसँ निकलबै हमसब। आ फेर ओतऽ जब पहुँचबै, ओतऽ पहुँचलाके बाद अहाँ सबके ओतुका लोकेशन देखायब जतऽ हमसब गेलहुँ, मतलब पहुँच रहल छी। वीडियो देख कऽ बहुत बढ़िआँ लागत अहाँ सबके। ओहि धामके अपने लोगिनके दर्शन करायब। चैनलसँ बनल रहब आओर फेर अपने लोगिनसँ मिलै छी अगला वीडियोमे। ओतऽ जे वीडियो शूटिंग हेतै, ओकरो मेकिंग बना कऽ अपने लोकके देखायब। चैनल पर बनल रहब अपने सब। तब तक गुड बाय, फेर मिलै छी अपने लोगिनके। गुड बाय। अहाँके बिस्कुट लऽ कऽ। अहाँ सब जे छै से चायके प्याली अखन पीबू भोरे भोरे आओर फेर गुड मॉर्निंग के साथ चाय। गुड मॉर्निंग के साथ में चाय पिया देलहुँ अहाँ सबके। आ फेर हमसब जब ओतऽ पहुँचब, ओहिके बाद जाकऽ अहाँ सबसँ हेतै बातचीत। टाइम में नाश्ता वाला भेजब। आओर फेर अहाँके ओतुका चीज के देखायब, दही चूड़ा चीनी अचार, इहो हमरा बड़ नीक आ लगैया। जतऽ नाश्ता करबै, ओतौ के देखबै के है ना? सारा चीज के पूरा सफर के देखाइत रहब। बस चैनल सब बनल रहू और एक पर एक वीडियो पूरा दिन हम सब दैत रहबै और अपने लोग देखैत रहब। जय मिथिला, जय मैथिली।